है हमरा सासुर में बारा मनदान होइया, यो हमरा सासुर में बारा मनदान होइया। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा सासुर में बारा मनदान होइया, यो हमरा सासुर में बारा मनदान होइया। हाँ, बजर खसुआ ने तोर बारा मनदान होइया। जा, जा। आई कर फटवा के खातिर हम दौड़ दौड़ के जाय पड़ैया, दौड़ दौड़ के जाय पड़ैया हमरा। आइए। आँय? खाइ छियै ससुरारि के तऽ नाव के कर लेबै हम? हाँ। के कर लेबै, आँय? अपना कमाई में तऽ अहाँके घूम धऽ लेले है जे दूगो रुपैआ कतौ कमैतियै आ दौड़ के कहै छै चल नहिरा, ई देख महीना रहि ले। कथी लए रहि ले। कमेबै हम? कथी लए कमेबै रे? अपना सबके कोटा में जे चाउर गहूम भेटते है, ओहिके बाद जे है ससुराइरो में जे अहाँके भाय भौजाइके बुढ़ा बुढ़ियाके सबके मिलते है, तऽ सबटा जे इकट्ठा कऽ के हमरा सबके मिलबे करै है चाउर गहूम खाय लए, तऽ फेर जरूरत कोन है कमाइके? एगो बात कहू? हाँ। ओइसे तऽ अहाँके काम काज नहि लगैया की? हाँ हाँ। एना करै छी कि चलम ने अपना सब तब मायके देखै छी कते भौजी सबके अन्न पानी है, दाना पानी है। हाँ हाँ हाँ। फटाक तनी सबके चोरा चोरा के हम अहाँके देब आ अहाँ ले ले कट्टा पात। हाँ हाँ। की? तऽ तें दुआरे ने जा रहल दुनू प्राणी। हाँ। देखियौ, आहे कोनो परिवार के चलावे के लेल दुनू श्याम जे तालमेल से कोनो बात नहीं करबै तऽ बात गड़बड़ा जाइ है। ओहे ने। बुझलियै? अगर अपना सब तऽ जेबै 10 दिन 20 दिन बैठ के खबै आँय, आ फिर जे एतऽ जेबै तऽ एतऽ के लिए कुछो रहै के चाही ने। ओनाहितो लोक सब कहलकै हन हाँ। कि सासुर के धन जे है बुझियौ अहाँके इनार नहीं थे, इनार नहीं, ओहिमे डोल खसैयौ हाँ। आ खींच खींच के इनार से पानी अपना घर में लऽ जाओ, बुझलियै? तऽ चलू जल्दी से, चलू जल्दी से। चलू चलू, अहाँ देब हम के उठा उठा के पार हाँ। करब। काम काज करते करते रात से दिन हो जाए तैयो काम नहीं खत्म हुए। पता नहीं मर्दावा कहाँ घुसल है, एनी टाइम घरे में घुसल रहे। एकरा तो आर कोनो कामे धंधा नहीं है। ई नहीं अइते तो काम धंधा करते मिल जुल के सेहो काम नहीं। धंधा हमरा नहीं, हम तऽ बुझाय घर में पलंग पर तेल लगा के बैसल रहै छै, पड़ल रहै छै, नहीं है आँय? तऽ हमर भरि साथी आइ जाइ छै खटला बाहर में। तऽ भरि दिन तऽ अहाँ घरे में घुसल रहै छियै। घर में घुसल रहै छी आ काम पर के अहाँके बाबू खटला जाइ है? हमर बाबू चला जेता है कि बाबू जाके। तऽ फेर उल्टा सीधा बात नहीं हमेशा बजल करू। कहली जाइ छी हम काज पर, बुझलियै? हमरा आबे में कनी लेट भऽ जेतै। पर पहले एगो बात सुनू। अहाँके एगो बात सुनू? हाँ। की बात? हम ना रहब ये सैया माटी के घर में, पक्का पिटवाई दबलम जी दिल्ली शहर में। बुझियौ बुझियौ, पक्का पिटवा दियौ दिल्ली शहर में। हाँ, हम नहीं रहबे मट्टी के घर में। दिन रात हमरा अथी निपते निपते हमरा हाथ सब देखियो तो केहन हो गेल हन। ओ और गांव घर के लोग सब रहे कि ना मट्टी के घर में? जे मट्टी के घर में जे सुकून भेटतौ कोठा के घर में नहीं भेटे है सुकून, बुझली? एहि घर में चैन भेटे, चैन के दाना खेबी, आ कोठा के घर में कथी हो, आँय? पहिले नीपा पोती करै छै जे नीपा हमरा से पोती निपवाबै करै छै छी। तो पहाड़ ढाइ छी, नीपा पोती करै छी। बौआ ए मंगला। हाँ बाबू। अरे घरे में बैठल रहबे, आय घरे में बैठे से काम चल जेतौ रे, से कह ना। तऽ की करिए, पहाड़ ढाइ ला जाइए, हम जाइ छियै काज पर। अरे काज पर नहीं जो, काज तू काल्हो कऽ लीहे। सुन ना बौआ। की? ट्रैक्टर वाला से हम बात कऽ के एलियै हन, सबके खेती जोता गेलै, सबके गहूम बाउगो भऽ गेलै, अपन पड़ते है कर। हम चाहै छी कि लगले अपनो जोतवा के बाउग कऽ दियै। बुझी। हाँ। काम पर हम नहीं जइयै। काम पर तऽ काल्हो चलि जेबह, पहिले खेती ने जरूरी है, काम तऽ भेटिए ने जेतौ। तू कहै छा कि गहूम बाग करे, खेती जोतावे ला, ई मौगी कहै कि पक्का के घर बनावे ला, अकेले हम की की करबी, की की किया? करियै? एहि घर में मन नहीं लागैया। ना। घर में नहीं नीक लगैया। पक्का जे नीक है ई घर, ई शीश महल भेलै, शीश महल, बुझलियै? पक्का में रहै आ कहू लोग के देखै छी कोठा के घर रहै 2 मंजिला 3 मंजिला, लेकिन ओकरा सुकून नहीं रहै है। नहीं, नहीं। चैन नहीं रहै है, हमेशा कहीं खटखट होते रहै। अरे हमर बाप मरल, हमर दादा मरल, इएह घर मरल। साहेब। जा जा। नमस्कार नमस्कार। नमस्कार। गोर लगै छी। नीके रहू, नीके गोर रहू। लगै छै भैया। नीके रहू। बाबूजी, बाबूजी गोर लगै छी। अच्छा ना की बात? की कहिए भैया हो, हिनका काम काज लागल छलनि तऽ छुटि गेलैया, तऽ कहलकै 2-4 दिन के बाद हेतै, तऽ कहलियै जाइ छी नैहरा तऽ घुमाबै छी। जा जा, सही बात है, सही बात है। कहलियै दाइ, हाँ। ओना तऽ हमहूँ सब सब प्राणी जाइ छै, लेकिन खेती बाग करे ला, गहूम बाग करे के समय है ना। ओ, हाँ, तऽ हाँ। गहूम बाग करे ला जतियै, काम पर जाइ छलै बाबू, रोकि लेलकै, सबके गहूम बाग भऽ गेलै, तऽ तू सब चलि एलह तऽ नीके है। कनि घर के देखभाल करी है। अच्छा, हम घर के देखभाल कर दै छी, जा ना, जा ना, खेतवा कहले पे। खाना पीना बनेने छियै ने ये? दाइ एलै ने, दाइ बना लेतै। अच्छा, आइ ठीक। सब कुछ दिखा दियौ ने कनिया दाइ के, कतऽ कतऽ कथी अरे रखबै। हमरा सब कुछ दिखा दियौ। आई घर के बेटी छै, तोरा कथी ने देखल केना नहि रहतै? कोठी में धान है, चाउर है, गहूम है, सब भरल जब है। अहाँ के बहिन बहनो आबे गेल तब चिंता के कोन बात है। सही जाओ बात। खेत में धान सब समेट के लाबू आ हम दुनू प्राणी घर के देख रेख करै छी। सही बात, ठीक है, तऽ नेमहान चलै छी की? ठीक है, ठीक है, जाओ। बौआ, भौजी जा, जाओ सिया के साथ देबै यहाँ खेत में। चलू कनिया, चलू चलू चलू, ओतै जा, खेते पर। बुझियौ। दाइ के घुसकी। हाँ बाबू। हम आबै छी अगर ट्रैक्टर वाला कहि के लिए खेत जोतवाबे के है। सबके गाँव बाप जा भऽ ना, गेलै हन। चैन से रहिया। ठीक छै ना? जाथी ना बाबू। खाना खाइए ला दुनू प्राणी मिलके। हाँ। भैया, कथी बनल है ता? हे, पता नहीं आब कथी बन छै ये। आइ नहि बनेलियै, दाइ एलै रहै तऽ बना लेतै। आ बना लेते हमर कनिया। सब बिसरि कुछ गेल अपन छै। दालि अच्छा चावल जा, सब होइए। सोहारी बना दिअ। हाँ जा। खाना बना के हम सब खा लेबै। बना लेबै तोरा सबके। ठीक है। ये नहीं कहै छै, भाग जगलौ गे फुकनी, भाग जगलौ गे, सोना के रुपैया फुकनी हाथ लगलौ गे। सही बात कहै छियै का, इएह तऽ मौका हम सब खोजै छलियै कि अंगना से लोग फिरार होतै ताकि दुनू प्राणी के डाका मारे में सुविधा होतै। अच्छा चलू ने, हाले ली दै छा के सेट पैत के आ जल्दी से, जल्दी से आ आ। नहीं कोई है, नहीं कोई है। ये हाँ? देखो ना, सब्जी सब कते है। बाप रे, झोरा में डालो, झोरा में डालो, झोरा में डालो। ला। लो हाली से हे पत्त गोभी के तरकारी पूरा बाहर निकलो बाहर निकलो। ये my के my खिउरा देखो ना, ये बच्चे बच्चे खिउरा है। कम से कम जे 10 दिन चलतै। हाँ। 10 दिन चलतै का। एहि में से दू दू गो सीम आ आलू फेर के करबै, 15 दिन सब सब्जी मिला के चलतै दिन। ला। दिन। जते सब्जी उठा कऽ हाँ। आ पट्टे एतऽ से निकलि जेबै। आलू बुझली? आलू सब हे कच्चा मिरचाई के चटनी बनबै, ओहिमे देबै तऽ कते नीक लगतै खाइमे। लिउ। चंगा धऽ कऽ उझलू ना, टोटो कऽ निकालै छी का। आलू। आरो कुछो देखियौ ने ये। एहिमे कथी है? एहिमे कथी है? एहिमे एहिमे चाउर है। चाउर है ये। हाँ, चलो से बान्हि दै छी। देख ले, आलू, देख, देख। आ कहै छी जल्दी सनी तऽ ले काज भऽ जायब, बुझलियै? आ कुछ देखै छी, आ कुछ देखै छी। माय के माय, खाली हम सब कुछ टपा दै छी, या, टपा दै छी। या बैग। आलू दिउ ने। अरे बैग कथी छै? ई दिउ, पकड़ू न, चावल सब धो ने जा। हम धेना मथी पछोत में। जल्दी सन धक्का, धेना जल्दी सन धक्का। के दाइ, के दाइ। आरो किछो किछो ते सब ढार के दे दै छी, तब ने हमरा बैठ के आराम से खाय पिया। ला, ला जल्दी। ये सुन ये, ये तेरा छोड़ डिब्बा में, तेरा छोड़। ये जल्दी जल्दी लेके जा, जल्दी लेके जा। ये ना कुछ भौजी के पैसा कुरी में रखने होते, यो टपा दे छी। जाले होते यो तर तारे सबटा सामान टपा देबे आ कहबे भैया हम एता की करे ला रहू, हमरा घरे माय जाल बियाह भेलै ने ये। चल बाप रे। चल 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 गेदैया गेदैया, ई बात नहि भेलै। आ जतरा बढ़िया बनल छलै हमरा, तब ने अलियै धर धरा के सब कुछ टपा देलियै। और मैदान करे खातिर दिन देखार बड़ा दिक्कत भ जाए। ओना के बाबू के कहलिए हो बाबू एगो शौचालय बना ला कि ताकि दिक्कत न हो मोर मैदान खातिर है। आँय, आ से देखा दिन देखार गाछी बिरछी में लिए डरो लग रहल है, कोई देख नहीं ले, बुझा इधर बैठू नहीं बैठू से नहीं जाए। यो भाई साहब। के छी? के छी? चा, चा, चा। के छी? आँय? यो। आँय? कनी चेहरा देखा तो जानल पहचानल लोग लागै छी। हे। के छी यौ? ऐ सरकार, अहाँ जाउ अपना काम काज में जाउ। अरे अरे अरे, कनी शकल तो देखाउ, एना केना अहाँ भागल जा रहल छी? ओह, ढोरबा जीजाजी अहाँ यौ, बुझियौ बुझियौ। हाँ, हाँ, आइयौ। हाँ। एना किया नुका के भागल जा रहल छलियै? नुका के नहीं, हम पंजाब से आ रहली हन। पंजाब से आ रहल छियै? हाँ, ट्रेन से उतरली हन। मरबा। चोरिया में भूकंप कऽ देलकै ट्रेन, बुझलियै? तऽ कहलियै जे इधरे से जे छै जे अपना घर। से बात है, घर जा रहल छियै? हाँ, हाँ। यौ सरकार, जेकर ससुराल रहतै तऽ ओकरा घर जाय के कोन जरूरी है? नहीं, आँय? बात दू बुझै चारि छी दिन का। ससुराल रह के घर जाउ ना। नहीं, आँय? नहीं, देखियौ, सार बात नहीं बुझै छी का। की? आ, पहिले घर जेनाइ बहुत जरूरी है का। मम्मी पापा से मिलबै, ओकरा भेंट मुलाकात कऽ कऽ तब ससुराल एबै। सार सरोजनी से मिल लिया, हप गप कऽ लिया आ खा पी लेब आराम से, शाम नहीं, में नहीं, नहीं। घर चलि जायब। हम एहन एहन काज नहीं करै छी। बड़ा पहिले सामान अपन घर, सामान पूरा भरने पहिले तरने अपन छी। घर, तकर बाद बाद में दोसर घर। आइरो तोरी बहिन, ई पहुन में ऐसे जल्दबाजी में किया छलै? हमरा तऽ बुझि पड़े है दालि में जरूर कुछ काला छै। बौआ। हाँ बाबू। देखी कते बढ़िया गहूम बाग भऽ गेलै ने, अब टेंशन दूर भऽ गेलै की। टेंशन केना दूर भऽ गेलै गहूम तऽ बाग कऽ देलहा हाँ। आ माल जाल जे खेतै तकरा लए जइ बाग केलहा आँय अरे। ने जइ बाग केलहा ने साग लए कनि सरसो छीट देता काते काते ओहो बचे गेलै ओहो दैता तऽ नीक रहितै साग पात खायमे नीक लगतै ठंडा के समयमे आ तऽ नारायणा पर हो ने खेती चला जल्दी ओ मंगला भैया की रे मंगरुआ आयो पूरा परिवार गाछिए वृक्षी में घूमैत रहै छा की पूरा परिवार नहि बाप बेटा हमर बहू गेल छलै गहूम बाग करै लए गहूम बाग कऽ लेलियै आब जाइ छियै घर तू बौआ रहल छा इधर आ तोहर पाहुन के देखलिया उधर बौआइत भागल जाय चढ़े चढ़े है हमर चल, पाहुन चल। घर पे है हाँ अरे हमर पाहुन आ हमर बहिन दुनू घर पर है सठिया टठिया गेला हन आय तोहर पाहुन पंजाब से तऽ आइ एबे केला हन देखलिया हन मोटा चोटा रखने देह पे आ लेने जा रहल छलै ओ अपना ई घर भांग खा लेलखिन लगे है करा हमरा बुझा सरवा भनिया भकवा गेलै गेलै भांग गाजा खा पी के गजियाल है हमरा बात पे तोरा विश्वास नहि रे होय हमर बहिन बहिनो एलै हन कन ओकरा घर देखभाल करे ला छोड़ देलियै हन तो- हम सब गेल छलै गहूम बाग करे खेत में आब जाइ छै फेर वापस घर ओ तोर बहिन नहि छला तोहर पाहुन खाली छला ओकरा हम पुछबो केलियै जे यौ पाहुन कतऽ से एलियन तऽ कहलकै हम पंजाब से एलियै हन तऽ इहे इहे कहाँ दुनू कहलकै भेकम कऽ देलकै ट्रेन तऽ चढ़े चढ़े ओ अपना गाँव जा रहल ओकरा कहबो केलियै सार सरोजनी से मिल लिया हप गप कऽ लिया खा पी लिया तऽ कहलकै हमरा पास टाइम नहि है इमरजेंसी में छी ओकर बाप ताप मरि गेलै की है बता छी आयु बाबू ओ तऽ खालिए हाथ आयल छलै तऽ फेर ओकरा हाथमे मोटा चोटा कतऽ से झोरा बोरा कतऽ से एतै एकदम सही बात ई छोड़ा जे मंगरुआ जे कहलकौ हन हमरा बुझाओ दाल में कुछ काला जरूर हो कि दाइले पूरा काला है चल के देखे चल तू सही बात बजै छी हाँ हो सहिए बात कहै छह अगर नहि विश्वास है तऽ अखन तू जेबह ने तऽ ओ तुरंत पकड़ा जेता अच्छा ठीक है अच्छा ठीक है हम जाइ छियै घरे जाइ छियै ने देखै छियै की सच छै की झूठ छै ठीक है चलै छी हम ये एखन गेलियै हाँ अरे जल्दी चलू ना तब भैया भौजी सब चलि अतै और चलि जेतै तऽ पकड़ा देतै बड़को मने तऽ हमरा पकड़ा तऽ दे डर होइ है जे तीनटा बोरा धोले गाछी में हाँ। कहीं ऊ दोसरा आदमी नहीं पार कर अरे तो वही लाइन कुछ जल्दी चल जल्दी चल जल्दी चल भाग जाइ हाँ हाँ भैंसी हाँ हाँ भैंसी भी आ गेलै भैंसी भी आ भैंसी गेलै भी आ गेलै नहीं भैंसी भी एलै तऽ ठीक है तऽ हमारी बक्सा पेटी झोरा लऽ के कहाँ अहाँके कहलियै जे हमरा हाथ में नहि धरियौ अब जखन हाथ में चले तब कहले लेकर चलिए जाइ छी हाथ में चला रहा उ हाँ एकाएक ना बाबू के जे हार्ट अटैक भऽ गेल अरे तऽ हमर सामान सब लऽ के कहाँ हार्ट अटैक में हार्ट अटैक जब भेल अपन सामान लऽ के जेब ना जा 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 हमर सामान लऽ के जेब हमर सामान लऽ के जेब ना बुझलियै यहाँ ना बुझलियै हाँ की अरे यहाँ के दिए जाइ छै खेत में हाँ बाप रे मोबाइल तोबाइल बाप। कोई चोरा लेतै बाबू ई देखा तीनू के तीनू मोबाइल बाप रे आँय? बाप ई मोबाइल चोरा के हे भाई बाबू मोबाइल डकैतवा, हे डकैतवा, गे डकैतनिया है, बेटी हमार हम डकैत डकैतनी। बुझा सुआइ तऽ हमरा ओ छोरा मंगरुआ कहै छल कि तोरा जमा के देखलो माथा पर मोटरी लऽ के अथी लऽ के भागल जाइ छै ओतऽ ओ अपना गाँव आ कहै छलै पंजाब से हम अबै छलियै अहाँ पंजाब कखनी जाइ छलियै पंजाब पंजाब कखनी जाइ छलियै? भैया हो भैया पंजाब कखनी जाइ छलियै? पंजाब कखनी जाइ छलियै? यहाँ के बैठना छी हे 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 गोर लगै छी गोर लगै छी पंजाब से हो भैया छोड़ दे अरे तू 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 खेला निकल गेला हाँ? तू खेला निकल गेला खेला निकल गेला बाबा, मंगला, ना ना खेलाइ के बात एक मिनट मंगला, बाबा, एक मिनट। बाप रे बाप केना में केकरा पर के विश्वास करते भरोसा करते के नहीं मैं गे काम धंधा नहीं लगै है ना तें दुआरे बेरोजगार हम सब छी के पैसा केनो कहलकै चलू हमरा लहिरा अब ओते पूरा पर कहू सामान तऽ जे है। भैया ए काम काज नहि करे एकरा काम काज नहि कतौ लगे है आ हम एतऽ 10 दिन बैठ के खबै एतऽ से जेबै तऽ 20 दिन कथी खबै से कहू तो बापे भाई के सामान चोरी करे के भेटलो तो कौन ना उहे ना तो हम सोचलिए तू सब चल गेलू वन में तो जितना चाउर दाल जितना सामान से सब ले आयल छै सही बात किया ने किया ने हमरा घर में तो खराती है की सरकारी अनाज घर में धैल है हाँ। क्या ने- नहीं मार नहीं मार नहीं मार नहीं मार और सामान सब कता धरी सब चोरी पकड़ायल गेलो तीनटा बोरा जे गाछी में धयल छी हाँ उहे के चल जा कोई दोसर आदमी ने उठा ले चलो और सामान सब आब ना है आ का कुछ रुकू रुकू हमरा देखी तू पहिले इएह सामान सब छलै यार कोन सामान रहतै हाँ इहे सामान सब छलै कौन है ते बोरा झोरा टपेलिए हन केना अपना गाम मंगलवा जे कहलकै हन रुपए कत्ता के है सामान छलै भाई ओतऽ सब्जी के झोला छलै चाउर के बोरा छलै उ सब नहि है बुझियो बुझियो ओ यानी चाउरो के बोरा पार कऽ देलकै बंद। सब्जियो के बोरा बंदर आयल छलै सब लऽ कऽ भगै छलै तऽ हम कहलियै भागू जान बचा कऽ भगलै दुनू प्राणी ए, तोरा लीही के छलौ तऽ हमरा सबसे कहता हाँ हो बाबू हाँ हो भैया हाँ हे भौजी हमरा दिक्कत होइ है हम खगल छी हमरा दे तऽ खुशी खुशी दितियौ एते दिन मना केलियौ हन सुनि गेला हन चोर कहते कि बाबूजी सुनू ना हम अहाँके घर में चोरी करब ई, नहीं दिए तऽ यहाँ कमे सामान दिए। दितियै ना। निकलू यहाँ से। आइ के बाद हमरा घर में टप आवे दुनू से हम टांग हाथ हम तोड़ देब, टांग हाथ तोड़ के हम बैठा देब। बाप रे बाप। बाबू बौआ, केकरा पर के भरोसा करते आइ काल्हि के जमाना, केकरा पर भरोसा करते विश्वास करते आँय? सही कहै छ, सही। कहै जैला भिन भेली से भेल बखरा, बुझा बहिन बहिन ओहि पर विश्वास केलियै, सेहो विश्वासघात अपना सबके पर कऽ देलकै। मगर हे बौआ, ई बात केकरो नहि कानो कान खबर होय, की करबक, उएह बहिनो है, उएह बहिन होता। दऽ दीता मोटा उठा हाँ, के, मार, मार। दऽ दीता उठा के। बहिन है बहिन तऽ अपना ने बहिन बहिन हो जेतै। आँय, अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? दर्शक बन्धु, देखलियै कते बड़का काण्ड भऽ गेलै? आँय, एनाहितो होइके चाहियो। आइ काल्हिमे बुझियौ लोक पर विश्वास करे, भरोसा करे, घर होइ, परिवार हो, जमीन हो, जथा सर सम्पत्ति छोड़ि के जाइ छै कि विश्वास रहै। आइ काल्हिके लोक देखियौ तेहन कलयुग चलि जे केकरो पर विश्वास नहि, सब विश्वास तोड़ि दै छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बहिन बहिनोइ केलकै, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।